हरिः ओम तत्सत्। नमो ब्रह्मणे देवाय गोब्राह्मणहिताय च जगद्धिताय कृष्णाय गोविन्दाय नमो नमः। आइ हम श्रीमद् देवी भागवत जे पुराण मे मूर्धन्य मानल गेलैक अछि, तैँ श्रीमद् देवी भागवत महापुराणक से महिमा तथा अम्बा यज्ञक सम्बन्धमे किछु अपन मनोभावना व्यक्त करब, जाहिसँ सर्वजन कल्याण हेबाक बात छै। ई देवी भागवत महापुराण सभ पुराणक मूर्धन्य शिरोमणि मानल गेल अछि। भगवती महादेवीक ई पुराण परम अद्भुत छी। व्यासजी द्वारा सुनाओल गेल भागवतक श्रोता जनमेजय महाराज छलाह। प्रश्नोत्तरक क्रममे समापन भेला पर व्यासजी जनमेजयकेँ कहलनि जे राजेन्द्र, देवी भागवत सुनला पर लोक कृतकृत्य भऽ जाइत अछि। आब अहाँ अपना स्वयं आ पिताक उद्धारार्थ देवी यज्ञ करू। पहिने देवीक सर्वोत्तमोत्तम मंत्रक दीक्षा लेनाइ अहाँक परम कर्तव्य छी। विधि-विधान पूर्वक ग्रहण कऽ कयल ई मंत्र मनुष्य जन्मकेँ सफल कऽ दैछ। ओ सविधि देवीक प्रणव संज्ञक महामंत्रक दीक्षा लेलनि। बादमे नवरात्रके अवसरेँ धौम्यादि ऋषिगणसँ अम्बा यज्ञारम्भ कए खुला हाथ धन वितरण केलनि। जनमेजय अत्यन्त बुद्धिमान राजा छलाह। ब्राह्मण द्वारा देवी भागवत महापुराणक पाठ करौलनि। भगवतीक प्रसन्नतार्थ पारायण सम्पन्न भेल। असंख्य ब्राह्मण, सुवासिनी, नारी, कुमारी, कन्या, ब्रह्मचारी, दीन, अनाथ सब भोजन कए द्रव्य प्रदानसँ सन्तुष्ट भए सब गेलाह। यज्ञमे नारदजी अयलाह। हुनक आतिथ्य सत्कार करबाक आ आ मनक प्रयोजन पुरेलखिन। सङ्गहि कहलखिन जे अहाँक आगमनसँ हम कृतकृत्य छी आ अपनाकेँ सनाथ बूझि रहल छी। हुनक प्रश्नके बाद नारद राजाकेँ कहलखिन जे देवलोकमे आइ हम अद्भुत दृश्य देखि अहाँके लग उपस्थित भेलहुँ। इएह अयबाक हमर प्रयोजन अछि। राजन, अपनेक पिताक अत्यन्त दिव्य शरीर भऽ गेलनि। देवगण अप्सरा सभ हुनक स्तुति कऽ रहल छलनि। उत्तम रथ पर सवार भऽ अपनेक पिता देवीक धाम मणिद्वीप के प्रस्थान कयलनि। ई सब देवी भागवतक श्रवणक फल छी। अहाँक द्वारा देवी यज्ञ सम्पन्न भेला पर पिताजीक परम सद्गति भेलनि, तेँ अहाँ धन्य आ की नाम छी जे कृतकार्य भऽ भेलहुँ। आउ अहाँ अहाँक जीवन सफल भेल, ई बात हम बुझै छियै। कुलभूषण, अहाँ अहाँक पिताक उद्धार केलहुँ। देवलोकमे अहाँक महान कीर्ति विस्तार भऽ रहल अछि। व्यासक चरण पर खसिकऽ खसिकऽ कहलनि जे अहीँक अहीँके कृपासँ हम सफल भेलहुँ। ओ आशीर्वाद दय राजाके प्रति प्रतिदिन देवी देवी भागवत पाठ करब तेँ अनायासे भवबन्धनसँ मुक्त भऽ जायब। ई भागवतक महत्व छै। देवी भागवतके वेद पुराणक ई सारे छी। श्रेष्ठ विद्वद्गणके चाही जे एकरे पारायण सदा करथि। सभ प्रस्थान कयलनि आ देवी भागवत पाठ करैत राजा राज्य शासनमे लागि गेलाह। आब भगवती देवीक मुँहसँ आधा श्लोक मात्र निकलल छलैक, जा जकरे विस्तार होइत होइत 18,000 श्लोक अखन जे हमसभ से पाठ कऽ रहल छी, करै छी, से वएह आधे श्लोक भगवतीक मुँहसँ निकललाहाक विस्तार भेलै व्याख्या होइत होइत। तऽ आब ओ श्लोक कोना छलै? भगवतीक मुँहसँ निकलल श्लोक छलै सर्वं खल्विदमेवाहं नन्दस्ति सनातनम। यह आधा भेल। एकरे विस्तारसँ देवी भागवत नाम पड़ल। पहिने विष्णु, बादमे ब्रह्मा, वेदव्यास, सुखदेव के 18,000मे परिणत कयलनि। एक एकर समान पवित्र, पुण्यदायक, पापनाशक दोसर पुराण नहि अछि। एक एक पदक अध्ययनसँ अश्वमेध यज्ञक फल होइछ। आ भादव पूर्णिमा पूर्णिमाके केँ देवी भागवत दानसँ पृथ्वी दानक फल भेटैछ, ई बात पुराणमे उल्लेख अछि। अन्तमे देवी लोक जाइत नित्य पाठसँ कोनो वस्तु दुर्लभ नहि होइछ, तेँ हमहूँ सब यथासम्भव से ओही भगवतीक सेवामे लागल छी। नित्य पाठ करक चेष्टामे सदा रहै छी, करै छी। भागवतक पूजनसँ लक्ष्मी सरस्वती नित्य निवास करैत छथि। बाँझ पुत्रवती होइछ, गरीब धनवान होइछ, विद्यार्थी विद्वान जगत प्रसिद्ध होइछ। पुराण सुनला पर सभक कामना पूरा होइछ, एहिमे सन्देह नहि अछि। नैतिक सामाजिक मानवताक उच्चतम व्यक्तित्व आब ई ई देवी भागवतक संक्षिप्त से महत्वके बारेमे हम अखन जे कहलहुँ से ई ओम श्री नमो देव्यै महादेव्यै शिवायै सततं नमः नमः प्रकृतिभद्रायै नीता प्रणता स्मताम, ई श्लोक पाठ करैत तत्काल हम एहि विषयक अखन प्रवचन अन्त करैत छी। ओम भगवत्यै नमः।